आदमीके मेनिया छै। हम 20 सालसँ दिन राति सेवा करै छियै, 12 बजे दिन 12 बजे रातिमे। अगर एगो मुस्लिम सङ्गे, जाहिमे एकटा मनोज मिश्र रहल, दोसर संगदानहार केओ नहि छलै। जय मिथिला सब गोटे के। लगातार पंचायत चुनाव के जे अपडेट अपने सब देखा रहल छी, तऽ आइ उपस्थित छी हावी भुआरमे और हमरा पाछूमे जे एखन जुलूस आबि रहल छै, जे अहाँ सबके एखन देखा रहल छथि, दूरमे छथि और ओ जे छै से 20 सालसँ लगातार गद्दी परमे छथि। जेनाकि 5 साल मुखिया रहलथि, 15 सालसँ लगातार पंचायत समितिके पद परमे छथि और 5 सालसँ प्रखंड प्रमुखके पद परमे सेहो छथि। हुनकर एखन जे जुलूस छनि से आबि रहल छनि, अहाँ सब एखन देख रहल छियै और हम अहाँ सबके चाहब जे सबटा चीज देखाबैत रही एना ही लाइवके माध्यमसँ और सङ्ग सङ्ग हम बातो करब, सेहो अपने सब गोटाके देखाबि रहल छी और हिनका सङ्ग जे छै से एखन बात करब। जी, अहाँ सबके पहिले स्वागत करबनि। चाचा जी, एक मिनट। बहुत बहुत स्वागत अछि चाचा जी जागू मैथिल चैनलमे। धन्यवाद। की एखन जे पंचायत चुनावके योजना जे चलि रहल छै, जे काज चलि रहल छै, अहाँ लगातार 20 सालसँ एहि क्षेत्रमे छियै, तऽ की एहन समस्या छै जाहि परमे आदमी सबके एते रुष्टि छै? फेर सोशल मीडियाके माध्यमसँ जे ओ बहुत तरहक बहिष्कार जे करै छथिन, ताहिके समस्या नहि छै हमरासँ, आदमीके मेनिया छै। हम 20 सालसँ दिन राति सेवा करै छियै, 12 बजे दिन 12 बजे रातिमे, अगर जनता बजबै छै। एक मिनट, एक मिनट। जे भी कोनो आदमीके चश्मा गलत छनि, ओ हमरा गलत नजरियासँ देखै छथिन। आ फेर जे एहिबेर अगर अहाँ जीत के एबै, तऽ सबसँ प्रमुख काज अहाँके की रहत? हम हाबी बहुआर पंचायतके नाम रोशन करै छियै, जनताके सेवा करै छियै। बेनीपुर प्रखंड, बेनीपुर प्रखंडमे हाबी बहुआरके जिंदाबाद छै, हाबी बहुआर पंचायतके, और जिंदाबाद रहतै। पंचायतमे, एक मिनट, एक मिनट, कोनो एहन गली नहि यऽ, कोनो भी रास्ता हाबी बहुआर पंचायत आबैके जकरा हम पक्कीकरण नहि करेलहुँ पिछला 5 सालमे। 5 सालमे मुख्यमंत्री सड़क हो वा प्रधानमंत्री, जे दरभंगा रूटसँ आबैए कि हाबी बहुआर बात हो, अंग्रेज जमानासँ एखन तक नहि बनल, जकरा हम पूर्ण करऽ देलहुँ, ढलाई भऽ गेल 2 किलोमीटर अहाँके भगवती स्थानवला। एक मिनट, एक मिनट। हाबी बहुआरसँ चलि जाउ अहाँ धोबी टोला, अनुसूचित जात कोठबन्ना, हाबी बहुआरसँ मायापुरके पूर्ण करा लेलहुँ। हाबी बहुआर हम पुवारी टोलासँ अहाँके कोठबन्ना पचकौड़ी सब दुकान तक, कब्रिस्तान तक। हाबी बहुआरसँ रोशन ईट उद्योगसँ नरही, बरगद पेड़सँ हाबी बहुआर रामटोली मध्य विद्यालय तक। कोन कैसे एहन विकास नहि भेल हाबी बहुआर जैसे जनता रुष्ट छथि, सोशल मीडिया रुष्ट छथि? सोशल मीडिया पर दुनिया नहि छै। ई लोकसभा विधानसभाके चुनाव नहि छियै सोशल मीडिया पर चलते। तऽ डायरेक्ट जनतासँ जकरा मतलब छै, तऽ मनोज मिश्रके हर जनता, हर युवासँ मतलब छै। ओहि दिलमे बसल छै, तऽ ओ दिल हमरा देखै छै, तैँ पिछला 20 सालसँ हम होइ छै। एखन जे राजनीति चलै छै, ताहिमे जातिवाद के लऽ कऽ बहुत रंग के बात चलै छै, ताहि पर अहाँके की? कोनो जातिवाद नहि। हम पद पर मुखिया भेलियै 2001मे। हम हर जनताके सेवा करै लए भेलियै, नहि कि बल्कि ओकरा खून करबै लए, हिन्दू मुस्लिम करबै लए। कोनो जातिवाद नहि छै, सब सब भाई भाई छै। सर्वांगीण विकास भेलै, होइत रहतै। कोई हिन्दू मुस्लिम नहि छै। एक मिनट भैया, एक मिनट, एक मिनट। कोनो एतऽ भाईचारामे सब जीबै छै। एहिठाम एगो दुखद घटना हबीबहरमे भेल छलै 2004 कि 5 कि 6 ईस्वीमे, एगो मुस्लिम सङ्गे, जाहिमे एकटा मनोज मिश्र रहल, दोसर संगदानहार केओ नहि छलै। दूसी रामनगर जाकऽ ओहि लाशके जे छै से अहाँके मट्टीमे दिलेनाइ, एकटा हाबी आदमी नहि गेला। ओ युवा तुर क्रिकेट खेलाइ छलाह। पुनः फेर ओहि चीजके दोहरायल जाइ छलै, से हम नहि चाहै छलियै। ओकर जान गेलै तऽ अहाँके गेल, हमर जान गेल तऽ अहाँके गेल। दुनू एक ठाम छी, एक समाज छी। कोनो जातिवाद नहि छै। गार्जियनके काज छियै बच्चाके देखनाइ, देखभाल केनाइ। हम जे पोस्ट पर छियै, ओ सभक छियै, हर जनताके छियै, समान छै हमरा लेखे सब। हमरा लेल हर जनता समान यऽ, तैँ समान रूपे देखै छियै। जे गलत करता, ओ गलत भोगता, चाहे हम होइ कि केओ होइ। धन्यवाद, चलै छी। बहुत सुन्दर। एखन